गे मुनिया तू चुपचाप सुनबी कुछो बोलबी ना, बुझली? आ चुपचाप तू देखबी साला नहीं करबी। गाछ में आम छो, आम तोलबो हम। पूरा तो बदमाश बड़ छै गै माय। गै ई कतऽसँ चलि एलै गै? गै हमरा तऽ मारि देतै गै, जे आम तोड़तै आ नहि बजबै तऽ हमरा मारबे करतै। केना करबै हम गै? हम असगरे छियै, एतेटा कलममे असगरे छियै। आ नहिए तू दले दल, बुझली? दलबी तऽ जिंदा लबही, आ ढेठ नहीं तो बजबी तऽ गोली मारि देबो। गै माय गै माय, ई आम तऽ सबटा तोड़ि लेतै। कहै छै हम आम तोड़बै। रौ बाप, आब केना करबै गै माय? गै माय गै, अखनी तू my के बाप के हल्ला नहीं कर। आम तोलबो चलि जेबो तब तू my बाप के हल्ला करिहन। मच्छर काटे हो तो मच्छर जला ले। नहीं छै नेकसो एहिठिना तऽ केना कऽ जरा लेबै? बीड़ी पिए ही? हम नहि बीड़ी नहि पियै छियै। सलाई थौ? सलाइयो नहि छै। लाइटर हौ? नहि, लाइटरो नहि छै। लाइटरो न? घरमे मटिया तेल हौ? मटिया तेल तऽ छै। देह पर ढालि कऽ आगि लगा ले देहमे। मटिया तेल ढारि के कहै छै आगि लगा लै लए। आगि लगा लेबै तऽ मच्छर तऽ उड़ि जेतै, अपने झरकि जेबै। हाँ, तू जे झलकबिही न तोहर देह जलि जेतौ, तऽ तोरा एको दबा मच्छर नहि काटतौ, खाली कुत्ता चिल चिल कऽ खेतौ हन। गै माय, हमरा बुते नहि हेतै, पकि जेबै। पकबिही न, छल पचबिही न तऽ मच्छर कथी नाच कऽ ले, मच्छरो देख कऽ देखतौ हन टका टक करि कऽ। आ सुन ले, हम आम तोड़े हियै, कुछो बोलबिही नहि न। अबरी आम तऽ एतने छै फड़ल, एते गाछ छै ताहिमे दुइएटा गाछ छै फड़ल, तहूमे तूही तोड़ि लेबहक। दूटा गाछ मे से एकटा गाछ हमरा दए दे, एकटा गाछ तू खा ले। कियाकि हम 50 आदमी के मेलिया छियै, हम अकेला अखनी आयल छियै हन। दिन देहाले आबि कऽ तोरा समझा दै छियौ, रातिमे सब आम तोड़ि लेबौ। रातिमे तू मचान पर सुतबिही नहि। रौ बाप, केना करबै गै? अखनी तोरा से हम ई कथी कहै छी, अखनी तोरा हम ई सिर्फ कहै लए एलियौ हन, समझली? रातिमे हम 10 आदमी से अबो, सब गाछ आम तोड़ि कऽ चलि जेबो। से तोरा हम अखने चेतावनी दए देलियौ। अगर तू गाछमे सुतलही तऽ तोरा हम मदद कए देबौ। केना करबै गो बा? सबटा आम तोड़ि लेबै तऽ हमर बेटो नहि छै गाममे। अखने हम कहै लए एलियौ, अते कान खोलि कऽ सुनि ले। अगर कोनो के तरह के चलाकी चुदुल बुदुल केलही तऽ गाछमे बान्हि देबो आ टाँगि देबो, आ सब आम तऽ तोड़बे करबो, ऊपर से तोरा मारि लगबे करतौ। अखने हम कहि कऽ जाइ छियौ, ध्यान रखिहन। आम तोड़ै लए एबो रातिमे, हम कहि कऽ तोड़ै लए आबै छियौ। हम एते बड़का सीनियर चोल छियै हन, से कहि कऽ आम तोड़ै लए अइयौ। हम जाइ छियौ, कान खोलि कऽ सुनि ले बुढ़िया। केना करबै रौ बाप, रौ बा, रौ बा, रौ बाप, केना करबै रौ बा? गै माय गै, गै कहै छै रातिमे आम तोड़ि लेबै, ई तऽ आम तोड़ि लेतै। हमरा कहलकै तू नहि अइहे सुतै लए, हम तऽ सुतै लए जइएबै, आ हमरा जे गर्दन आओर काटि देतै। कहै छै गोली मारि देबौ तऽ गोली मारि देतै, तऽ हम की करबै? आब की करबै? छोड़ि दै छियै, आब तोड़िए लेतै तऽ हम करबै की? आ गाछ रहतै तऽ पौरका हमरा फेर आम फड़तै। लेकिन ई जे एतै आम तोड़ै लए तऽ फड़े नहि तोड़ि कऽ लए जेतै। गाछ रहतै तऽ अगिला साल हेतै। आ जब हम ई चलि जेबै तऽ ई गाछ तऽ रहबे करतै, पौरका फड़बे करतै, आम चलि जेतै। चलि जेतै तऽ संतोष करबै, की करबै? संतोष करबै, छाती सब्बर कऽ लेबै। आब एकर इएह मंजूरी छै आ इएह पापीके पापी।